बाबू छ हां हां बुढ़बा अत तू अपना बैठल छ हां आय ओइ साली कुत्ती कमीनी के अत्ते हिम्मत ये मजाल 8 बजे तक सुतल है हां आय हां ओइ साली के बाबा के खाना बनेते गा आय हां कह तो तू मन बढ़ा के रखने छ तू मन बढ़ा के नहीं तो अगर हमरा पे छोड़ देबो ना तो एक रोटी में सीधा ओकरा कह देबे हम एक रोटी में ई 8 बज गेलै अखन तक सुतने आ जाबी ओकरा कहने छलियै हमरा 7:30 बजे तक खाना मिल जाए के चाही खाना तैयार रहे के चाही लेकिन नहीं अखन तक जे सुतल ह की हवे एकर अगर शांति कथी? शांति शांति अरे चुप रह तू घर में फैला के रखने अशांति है तू कहता शांति है आय ओए साली के तो दुइये लाठी आ, तो हीरे मारबे तोरी बे गई। नहीं पटा हमको तो फेर कथी ला अरे बाबू तू चुप रह देखी तू चुप रह ई ओए सब किया- साली कुत्ती कमीनी बाप रे भिखारी के बाप बेटी की रे एते बाप। हिम्मत अरे हमरा बे ओकरा कहल में क्यों रहते हमरा कहल में हां कहा कनी अरे बात के हमरा बुझा ओकरा कहल में क्यों रहते हमरा कहल में उ हमरा घर में आले कि हम ओकरा घर में गेल छियै गए वो तोरा घर में आयल छो यानी हमरा घर में तो आयल हमरा कहल में रहते ना हो छो। रहतै लेकिन रहते ना तो अखन तक ओह। सुतल है आइ दुइये लाठी में सीध कर हे भगवान हे भगवान हम चाहे छी घर में शांति रहे लेकिन ई सब अशांति फैला कर रखने अछि गे बाप के जिम्मेदारी छौ सुतल सुतल रहबे भाई आइ के साले कुत्ती कमीनी हरामजादी तोरे बाप के कथी है देखो ना तोर बाप ने ता तोर बाप ने ता अखन तक सुतल छी का तोर बाप के रात चले हां कह देलियै बेसी कथी अखन करू करू चुप लगै छै फेर हमहूँ नहि छोड़ब मुँह कान फाड़ि देब कथी करबी हाँ। हमर मुंह कान फाड़बी तू हमर मुंह कान फाड़बी तोर अते हिम्मत भऽ गेला अते हिम्मत या मारबै मारबो नहीं मारबो नहीं मारो उल्टे हाथ ना कि कनपट्टा लाल कर देबो तोहर बाप घर में खाना बनेता हैं कि तोहर मैं आए तब साली कहीं के नहीं तन जखनी बना होइया खाना तू बनेबी हम तू बनेबी तोरा घर में किया लड़े छियो सुतै ले सुतै ले देख जब लबर लबर बजबे देखलू बर्दाश्त करै छी कथी? अगर कथी? बर्दाश्त से फाद रोकले त मुंह कान फाड़ देबो हम हमरा हाँ। देखा त फाड़ के पहिले कह देखा देखा त तो घर में कौन से दबो को सीधा लटका दो ऊपर में कोनो बाह नहीं बचतो हटाओ हाथ। कोनो बाह नहीं अखनी रे छै बुढ़बा के सबटा बात कबै बदल खसै हे? बुढ़बा बुढ़ारा के मोर हैं? बुढ़वा के बुढ़वा के कह गेल ग बुढ़वा के की करते हमर बाबू बेटी के करे ले समझाबै छथिन जखन बाबा जी जखन हमरा दू चार पैना भी मार बैठल जाके हैं? आ फिर दू चार चाटा मार देलक आ कथी है हम डलवारा गोसाइ छियै शांति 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 से गप कर शांति से गप ये कर शांति शांति करते करते ता शांति कऽ देलखिन घर में आँ अरे हो- बेटी के बियाह शादी कऽ के करा ले भेजे छथिन अपन सासुर चलि जेतै हुआँ अपन शोषण दाबन चलेतै आँ अरे बाजै छ कनि शांति से बाजा ना आँय घर में हमेशा अशांति फैलेने रहै छ तू सब आँय जहिया से एहि घर से शांति गेलै एहि घर में अशांति फैल गेलै अशांति फैल गेलै अरे मारल कतऽ एते हल्ला करे के कोन जरूरी छलै ओ! शांति से कह ना हमरा माने मरल के त हमरा हल्ला करे के कोई जरूरी नहीं है आँ जखन पति तखन मार बैठते जखन पति तखन कुछ कह देते अरे से हमरा नहीं कह के मतलब अछि कनिया आ ये कुछ ने कहथिन ओकरा अरे केना नहि बेटी के माथा पर चढ़ा के रखथिन अरे कनिया केना नहीं कहबै लेकिन कहबै तऽ शांति से कहबै अशांति फैला के नहीं कखन कहबै शांति से कहथिन आ कखन अशांति होते घर में आ रात के होय छै चाहे दिन के होय छै चाहे अपने भरि दिन घूमे त बड़ा नीक आ एक रत्ती हमरा आँख ले जाता जाके पहिने लाठी से चाटी से इहे से मुका से हमरा धुन धान दे कथी है लाठी से मारल का तो नहीं ई सब अशांति के काम भेलै अशांति के काम भेलै चाहे तू रह चाहे हमर बेटी रहै आय हम चाहै छी सब आदमी मिलजुलि कऽ रह ननद भौजाइ एकठाम रह सङ्गे मिलजुलि कऽ बनाबऽ लेकिन तू सब अशांति फैला दै छहक आँय माने कि कुछ नहीं कहथिन बेटी के ना कहबै कहबै समय एतै हम बुझै छी कुछो नहि समय एतै कहथिन। सबटा कहबै आई सबटा बात अब अपना घर वाला के कहबै आ ओकरे कहबै रे मर्दवा बियाह क के तू हमरा घर में लाल छे तो तू केना रखबे नहीं रखबे जे हमरा कह देना त हम अपना नैहर चल जाइ छी क्या बात हुआ नहीं हुआ घर पर से लेके हमको भाई एकाएक फोन कर दिया पत्नी है अब घर पर जाएंगे तब ना हमको पता चलेगा काज हम छोड़ के आए हैं हैं अब पूरा बात हमको नहीं बताया है हमको पत्नी है ए बाबू की बात भेलै हमरा एकाएक फोन केने छलै हमर प्रवास किया फोन केने छलौ? हाँ, काम छोड़ के मेलू हन। अरे तऽ काज कथी लए छोड़ि के एला? काज कऽ लैता, साँझमे अबिता। आ भेलैया कहाँ किछो? किछु नहि भेलैया। किछो नहि भेलै हन? कहाँ किछो भेलैया। ठीक छै, नहि किछु भेलै हन, हम पूछै छी अपना परिवार से। बौआ, सुन, आ सुन। किछु भेल हेतै, सुन। तोरे रंग पर रंग दऽ के ठीक आही रे बा। से ठीक रे, छै, हम कोनो जानै। चीज पहिले हमरा से बुझऽ दे। शांति से। कथी शांति से? रे कथी शांति कथी बौआ, से? जखने घर से शांति चलि जेतौ, अशांति फैलतौ। बाप रे बाप, हम शुरुएसँ शान्तिके पक्षमे रहलहुँ, लेकिन हमरा घरमे शान्ति नहि, हमेशा अशान्ति। आ फेर गेलैए छौड़ा, हम बुझै छियै फेर अशान्ति हेतै। कतऽसँ शान्ति एतै? कलिए मर्दाबा के फोन, कहले जेना हो तेना अहाँ आउ। कथी है, सब दिना धोती आ निपझनिया हमरा मार आ एकर बाप के कमाइ खाइ छै, भतार के कमाइ खाइ छै, अपने स्या के कमाइ खाइ छै, आ तब जाके धोतिया कहाँ जखन गेलियै? कमे तखन हमरा मारे। की भेल से का दै छी? का की बात नहि से तऽ? एकाएक हमरा फोन केलिए से? फोन कलिए आइला हाँ। कि कलका हम सुति रहलियै, नींद पड़ि गेलियै हम। हाँ। तऽ यहाँ के बहिना का दू चार पहिना हमरा मारलक, दू चार चाटा मारलक। अरे तुम के ऊ के मरनहार छै? हाय, घर के गार्जियन छै से मारता, शासन चलबै छै घर। हाय, एक दिन के ने 100 दिन ओनाहिते कराइया कुमार बारे तखन का घर के काम काज ने को कह देते, ऐसा नहीं कह दे है का बोले छी त हमरा उल्टले मारैया। ऊ काम नहीं करता है, रहीस भऽ गेलै हन से घरे में खाली रहता है, खाली आइए काम कऽ कऽ के देबै ओकरा खाय पिए ले। आ बाबूजी के गेलिए कहेला से एना एना बात, त हमरा की कहे आ शांति बना करो ना, शांति बना करो ना, खाली इतने पड़े छी बुढ़वा ई बुढ़वा। बुढ़वा के तऽ नहि सुझाइ छै, खाली बेसी के पक्ष में उड़ै छै। हैं, हम नहि एहन बुझै छलहुँ बहिन के एहन हाथ मगर ई गेलै कम्हर? बा घर में सुतल। घर में छै सुतल। गोपी गे, गे गोपी, घरे में घुसल रहै छै। की भेलो? की भेलै? कहलियै। की हमरा परिवार के बात करी? तऽ किया नहि कहतै? तू के छै हमर? तोर परिवार कथी ह? तू साले कुत्ती कमी कथी है महाराज हे, के बेटी? मुंह संभाल के बात कर। तू मुंह संभाल के बात। मैं तो जीभ पकड़ के खींच लेबो एक बार बदला हमरा सामने में। आ तोर तेहन थोपी देबे, कटपट्टा घुमा देबो। गे तो गे रे, कनको संस्कार है आय बर भाई से केना मुंह लगैने है आय? अपने आप के बड़ा महान समझे के बड़ छ त की भेलै? तेहन थोपी जे मार बना के दुन्नू कनपट्टा ए, लगा हो जेतो। बाती बाती दाग देबो हम। हमरा? नीचा सुबह हमरा? फोड़ देबो तब की बुझै? आ दुन्नू प्राणी के तेहन हे। मार बना के जीवन भर याद रखबो। हेर मुंह हम संभाल नहीं रखै छी भाई बहन के रिश्ता। मर हेर मुंह संभाल के बात कर कर, इहे सिखबै छौ साला कुत्ता हराम। फेर कुत्ती ने तक मार तो हम देबो दुनू को। कथी? हमरा हमरा बाती पर काट के हमरा? दफना देबो तोरा। काट के दफना देबो हम तोरा। हमरा घर वाला के मारब। देखा। मारब धैले थोपी के हम। जा छै बुढ़वा बुढ़ा के बोला। सब चीज जा रहल छै बुढ़बा के। बजा के लाना कथी करतै? घर के, घर के तू गार्जियन छै है से तोहर बात करतो? रहतै नै त है। रहतै नै तू त सैया के पड़ल रह आ काम धाम नहि कर। तोहर बहु करतौ सारा काम। किया काज। हम करतै? किया करियै? हमर बहु के तू ने की तू नौकर एहि घर तू में छै नौकरानी। नौकर। आबै छै बुढ़बा बुढ़ौरा आ तब सबक सिखेबो हम तोरा। की कर घर में जाओ कह न तोही, तू सब घर में अशांति फैला कऽ रखने छ। अशांति फैलेलासँ की होइ छै? काल करकट घर में अबै छै, घर के लक्ष्मी बिला जाइ छै, संस बरकत नहि रहै छै, धन सम्पत्ति गोल भऽ जाइ छै, सुख चैन घरसँ गोल भऽ जाइ छै। लेकिन तो सब हमर बात नहि, हमेशा अशांति अशांति। हम हमेशा कहलियै है कन्या, दूटा बात तहीं बर्दाश्त कऽ लऽ, अपने भऽ कते जेतै बर्दाश्त शांति। करिए बाबूजी, कते बर्दाश्त करिए हैं? इनका कहै छथिन तब कहे खाली एतने बर्दाश्त करो, बर्दाश्त करो। कथी बर्दाश्त करो? बेटा आके कनका बोल देलकै, ओकरा पर हाथ उठा देलकै, ओकरा थप्पड़ मार देलकै। आय बर भाई के ओना करतै? चल दिन चुपे चापे हम कुछ अरे- नहीं सुनै छी पर बच्चा। अरे छोड़ा, हमरो कहलकै तऽ हमहूँ कहलियै बौआ देख, हम सब दिनसँ शान्तिके पक्षधर रहलियौ, सब दिन शान्तिके मानलियै आय, लेकिन जहियासँ हमर कन्या शान्ति गेलै दुनिआँसँ तहियासँ तू सब अशान्ति फैला देला। आय, हमर कन्या शान्ति छल हँ जिन्दा, एहि घरमे किछो होइ छलैया? चलो तोरा बाबूजी ना दुनू में से कोनो मर जतै घर में, जल्दी चल। ठीक छै, आइ चलै छै, आइ 9 6 भैये टा जेतै आइ। जल्दी। आइ के बाद सब दिन शान्ति रहतै, चल। देखा जी पठा फोड़ देब नीचा से आ ऊपर। एके चलि आबै कि टकला छप्पर गंजू हम टकला। बेटा छै ऐ तू हे भगवान के अपन बेटा टकला से परगंजू के समझाला कंज बुढ़ा बुढ़ारा हम अगर हमरा ला बेसी बजला त कपार भांग देखै देबा छथिन, देखै छथिन केना जुअन कट्टी बोलै। गई तोरा सबके शांति सब दिन हे ओए, देखै छियै जुन कटी तोहरा के तोर बाप के खाइ छु गे तोर बाप के मुरी भुज के खा लेली करेजी खा गेली तोर बाप के हम सबके बुढ़वा तू मोन बढ़ेलो छौ सबके तोरे रान है, रान तो का कनिकबो शांत रहबे से है। गई घर से संस बड़ा कऽ चलि गेलौ सब दिन कहलियो गे बौआ शांति वातावरण बना कऽ रखलासँ घरमे संस बरकत अबै छै लक्ष्मी अबै छै घरसँ लक्ष्मी एखन बिला रहल छौ तोरा सबके पता नहि छौ ई प्रवचन बंद कर और चुपचाप अखन के अखन बंटवारा कर हमरा अलगे कऽ दे भिन कऽ दे हमरा ओ बाबू हमरा छौरी सब भिन्न कऽ दे हम अलगे खा बना के ई अपन अलगे खेते बना के अपन आइ तक नहि देखलियै कि भाय बहिनमे जे छै से भिन्न होइ छै अरे भिन्न होइ छै भाय भायमे भिन्न होइ छै सास पुतोहमे आँय आ ई सब भाय बहिनमे भिन्न हेतै कह आब की करियै हम की हम करियै कुछ ना जानी हम अलगे रहबा त अलगे रहबा हम अकेले रहब तोहर दिमाग खराब भऽ गेलौ हँ आँय ओ दियाद छौ गै दियादी फटवारा छै जे हम तोरा हम भिन्न कऽ दियौ आँय कनिकबो दिमाग नहि छौ समझमे नहि अबै छौ तोरा आँय हम कुछ नहीं समझब कुछ नहीं हम अलग होबै त अलग होबै एकरा धुन में हम नहीं रहब अगर तोरा हमरा में रहे के तो रहिह नहीं तो ओकरे सब में रहिह हम जलिय देखा देखा आब की करियै छिने करै के छै आब भीड़ होइ के छै तऽ होइ के छै आ चलिए बुढ़बो के नहि खायब घर में अपन जहाँ खाइ नहि खाइ ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि ला जकरे डर छल हँ सएह भऽ गेलै जेहो एकटा सुखके रोटी भेटै छल तहू सुखके रोटीपर जे छै से ई छौरी जे छै ने ताला लगा देलक आँय आब नहि जाने की हैत नहि हैत आइ छौरियोके पता चलतै जखन सभटा काज करऽ पड़तै एकरा असगरे तब एकरो पता चलतै दैया के दैया जे कते कारी चोकना है के रगड़ रगड़ेबो नहीं करे है के ओ पीछा गई भऽ गेलौ बर्तन माजल गई एखन तक बर्तन माजिते छ गई आँय चाहके बेर भऽ गेलै कखन चाह बना कऽ देबै हमरा एकटा काम हमर क्लियर भेल नहि आ चाय बना कऽ देब 4 घंटा लगत हमरा बर्तन माजऽ में एते तामस किया उठै छौ कियाकि काम करे पड़ही हँ तऽ आब बुझाइ छौ आँय गै तहिना जे छै से कनियोके जे छै से काज करऽ पड़ै छलैए असगर तऽ ओकरा तामस उठै छलै सभटा काज ओ करै छलैए समयसँ हमरा चाह बना कऽ दै छलह खाना दै छलह तोरो सभटा काज कऽ दै छलौ हँ आँय आ तखन तोँ हमेशा सिपाही जकाँ ओकरा हँ एकदमसँ हकने रहै छलियै आब बुझाइ छौ आँय गै ककरा पर छलियै दुनू बाप बेटी हम तऽ नहि कोनो काज धन्धा करै छलियै उएह छौड़ा कमा कऽ अबै छलैए आँय तऽ उएह हमरो जोड़ै छलै हँ आ तोरो रखने छलहुँ हँ तोरो खर्चा जोड़ै छलहुँ हँ हमरा एकटा चीज बताबू हम तोरा डरसँ किछो नहि बजै छलहुँ हँ आ कि बेटी हमर अछि बेसी कहबै तऽ हमही बदनाम भऽ जायब आँय एहिठाम तऽ भायसँ भिन्न भऽ गेल काल्हि भऽ कऽ बियाह कऽ देबौ सासुर जेबही आ किछु दिनके बाद जे छै ओहिठाम तोरा दिअर नहि नीक लगतौ दर दियादिनी नीक नहि लगतौ सास ससुर नीक नहि लगतौ आँय तऽ ककरा ककरासँ भिन्न हेबही आँय ककरासँ ककरासँ भिन्न हेबही आ सबसँ ओहूठाम इएह आदत लागल रहतौ आ कि जहाँ ने कोइ किछु कहि देलक कि नाक पर चढ़ि गेल देखी बौआ हँ एना नहि करऽके चाही गे एखन काँच कुमार छै जएह संस्कार एहिठामसँ सीख कऽ जेबही माय तऽ नहि छौ जे करतौ से बापे करतौ तऽ काल्हि जे ओहिठाम जा कऽ तू कनि दिनके बाद सभसँ भिन्न भिनो करऽके नौबत आनि देबही तऽ बदनामी ककर हेतै ताहि लऽ कऽ बाबू अपना आपके गुस्साके शान्त कर ई तामस जे होइ छै ने केहन केहन घरके केहन केहन रिश्ताके बर्बाद कऽ कऽ राखि दै छै गलती केलहा खाना आँय आइ ई तोरा करऽ पड़ै छै करऽ पड़ै छलह आँय सभटा भौजाइ कऽ कऽ दै छलह तोरा खाइ लए दै छलह आँय गलती भेल ने तोरासँ आँय चुपचाप रह देख कहलियै तऽ देख लगलै आँय बेटी टाटी छै अही एकरा जे छै से एकदमसँ सभसँ मिल कऽ रहके चाही ने एहिठाम जे छै से भौजाइसँ गुण सिखतै रहए लुरि व्यवहार सिखतै रहए आ कि सासुर जैतै तऽ इएह ओकरा काज दैतै आ ओकरे सङ्गे भिन्न भिन्न औज भऽ गेलै। देख लेलियै दर्शक बन्धु, हमरा बेटीके चालि छिछा आँय हमरा नजरिमे एकदम ई गलत छै। एना ओकरा नहि करऽके चाही। देखियौ, बेटी टाटीके जे छै से एकदमसँ नॉर्मल भऽ कऽ जे छै से नैहरमे रहऽके चाही। आँय काल्हि भऽ कऽ ई सासुर जेतै तऽ ओहूठाम इएह जे एहिठाम कऽ रहल छै ओ आदत तऽ ओहूठाम लागल रहतै। आ ओहिठाम अगर एना करतै तऽ इज्जत प्रतिष्ठा ककर जेतै? बापके जेतै, भायके जेतै, पूरा खानदानके जेतै। ताहि लऽ कऽ कहि रहल छी, अगर अहूँ सबके घरमे बेटी अछि, काँच कुमार बेटी अछि, तऽ ओकरा संस्कार सिखबियौ आ कहियौ ओकरा एकदमसँ शालीनतामे रहऽके चाही। एहन काज कोनो नहि करए जाहिसँ जे छै से हँ इज्जत प्रतिष्ठापर दाव लागए।